गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। पाँचम दिनके कथा दऽ रहल छियै। हिमालय जे लै छथिन पुनर्जन्म, तऽ हुनकर कथा दऽ रहल छी। हुनका 5टा कन्या होइ छनि। तऽ आइ उमाके विवाह यऽ, पार्वतीके विवाह आ गंगाके विवाह, तीनूके जन्मो छनि आ तीनूके विवाह होइ छनि महादेवके संग। से अपने सब सुनू पाँचम दिनके कथा आ पूरा वीडियो सुनब। ई नहि जे कनिक सुनि लेब आ छोड़ि देबै, से नहि, पूरा सुनब, पूरा वीडियो सुनबै। जहन दक्ष मरि गेलखिन हँ, सती दहन भऽ गेलखिन हँ, तऽ महादेव चलि गेलखिन हँ तपस्या करऽ लए। आ हिमालयके दोसर जन्ममे, दक्षके दोसर जन्ममे हिमालय भेलखिन हँ। हिमालय आ मनाइन, हुनकर पत्नी मनाइन भेलखिन हँ। दुनू गोटाके हिमालयके विवाह मनाइनके सङ्ग भेलनि हँ। आ दुनू गोटा जहन सब गोटा नैमिषारण्यमे बैसल छथिन तऽ कहलखिन हिमालयके बजाउ, हिमालय निसन्तानी छथि, हुनका बजाउ। हिमालय एलखिन हँ। देवता सब कहलखिन हँ कि जे अहाँ 5 सोख बेटा लेब कि 5 सोख बेटी। हिमालय गेलखिन हँ अपना कनियाँके मनाइनके पूछऽ, तऽ कहलखिन बक, हम बेटा नहि लेबै, बेटा लै छै लोक उजाड़ै छै, उपटारै छै, उपराग दै छै, सब बात सुनाबै छै, हम 5 सोख बेटिए लेब, विवाह हैत बेटीके, लड्डू खाजाके भार आयत, दौड़ आयत, सब खायब पीब, से 5 सोख बेटिए लेब। गेलखिन हँ कहऽ हिमालय जे ओ कहै छथिन हम 5 सोख बेटी लेब। कहलखिन एब मस्त। हुनका एलखिन हँ अथीके मनाइन गर्भवती भऽ गेलखिन हँ। गर्भवती जखने भेलखिन हँ, हुनका खट्टा खुट्टी खायके मोन केलकनि हँ। मोन होइ छनि की खाउ की नहि खाउ। महादेव फेर रूप धारण कऽ के एलखिन हँ, आम लऽ कऽ एलखिन हँ, आम बेचऽ लए एलखिन हँ। मनाइन खाइ छथिन खट्टा खुट्टी आ खा कऽ उमाके जन्म भेलनि हँ। उमा जखने जन्म लेलखिन हँ तऽ कहै छथिन बम महादेव। तऽ कहै छथिन मनाइन गे दाइ, गे दाइ गे, केहन बेटी छै गे माय गे, जखने जन्म लेलकै तऽ कहै छी बम महादेव, एहन कलजुगाही बेटी छनि। 1 महीनाके लगै छथिन तऽ दोसर महीनाके, दोसर महीनासँ तेसर महीनाके, तेसर महीनाके चारि महीनाके, तऽ ओ तऽ सती स्वरूपा छथिन, शक्ति स्वरूपा। ओ जहन भेलखिन हँ 8 वर्षके तऽ उमा कहलखिन हँ कि माय हम तपस्या करऽ लए जायब। कहलखिन हँ तपस्या करऽ अहाँ जायब? तऽ कहलखिन हँ हम वनमे जायब तपस्या करऽ लए। कहलखिन एहन सुन्दर बेटी छथिन, केना कऽ जेथिन वनमे तपस्या करऽ लए, कोन उपाय हम करबै, बाघ सिंह खा जेतनि, की करबनि। फेर उमा तैयार भऽ गेलखिन हँ तपस्या करऽ लए जाय लए, बलकल पहिर लेलखिन हँ, चलि गेलखिन हँ। उमा जखन वनमे गेलखिन हँ, फेर महादेव एलखिन हँ बसा बरदिया पर चढ़ि कऽ डमरी बजबैत उमाके संग विवाह कऽ कऽ उमाके लऽ कऽ चलि गेलखिन हँ। हुनका हिमालयके पता चललनि जे अहाँके बेटीके तऽ महादेव विवाह कऽ कऽ लऽ गेल। कहै छथिन गे दाइ, गे दाइ गे, कोन ई छै, हमरा बेटीके 8 वर्ष होइ छै, जन्मे लै छै तखने कहै छै कि जे बम महादेव, आ लऽ गेली हमरा बेटीके, गे दाइ कोन उपाय करू। फेर कनि दिन बितलनि, मनाइन गरुआरि भऽ गेलखिन। फेर हुनका खट्टा खुट्टी खायके मोन केलकनि। फेर महादेव एलखिन हँ, कहै छथिन आम खायके मोन करैए, लताम खायके मोन करैए। महादेव एलखिन हँ, आम लताम सब हुनका देलखिन हँ, मनाइनके मोन पूरा भेलनि हँ। फेर हुनका जन्म भेलनि हँ, पार्वतीके जन्म भेलखिन हँ। पार्वती एतेक सुन्दर छथिन, एतेक सुन्दर छथिन जे एकदम पूरो पूरो हुनकर शरीर जे छनि से पूरक छथिन, एकदमसँ गोर छथिन। हुनकर नाम पड़लनि हँ पार्वती। पार्वती जहन 8 वर्षके भेलखिन ओहिना लाड़ प्यार सब होबऽ लगलनि हँ। मनाइन खूब लाड़ प्यार करै छथिन, बड्ड मानै छथिन बेटीके, लाड़ प्यार कऽ कऽ बड्ड मानै छथिन बेटीके। हुनकर बेटी कहलखिन हँ कि माय से हम जायब फूल लोढ़ऽ। संगी सबके संगे गेलखिन हँ फूल लोढ़ऽ शिखर पर्वत पर। शिखर पर्वत पर गेलखिन हँ, महादेव दोसर रूपमे, बड़का बड़का दाँत, बड़का बड़का केश, पाकल पाकल दाढ़ी, एने एने जटा, काँची पीची लटकल। पार्वती चिन्ह गेलखिन हँ जे ई महादेवे छथिन, ईश्वर महादेव छथिन, महादेवे छथिन। हुनका की केलखिन हँ, हुनकर दाढ़ी मोछ काटि देलखिन हँ, हुनका जटाके बान्हि देलखिन हँ, हुनका जूड़ा बना देलखिन हँ, हुनकर झाड़ू बहारू कऽ देलखिन हँ, हुनकर घास पात उजाड़ि देलखिन हँ, नन्दीके घास देलखिन हँ काटि कऽ। संगी सब कहलखिन हँ गे तोरा घर नहि जायके छौ? कहलखिन जो हम नहि जायब घर, से हम अबै छी। फेर गेलखिन हँ आङनमे, माय कहलखिन गे सब आबि गेलै, तोरा किया एते देर लगलौ हँ? कहलखिन हँ गे हम ओहिना देर लागल हँ। फेर की केलखिन, दोसर दिन जे गेलखिन, महादेव कहलखिन अहाँ दोसर दिन आयब तऽ हम अहाँके लऽ कऽ चलि जायब। फेर दोसर दिन गेलखिन हँ पार्वती हुनके संग, फेर ओहि शिखर पहाड़ पर गेलखिन हँ, संगी सबके संगे गेलखिन हँ, ओहिना बुढ़बाके सब सेखी सुखार कऽ देलखिन हँ। बसहा बरदिया नन्दी पर चढ़ल महादेव डिम डिम डमरू बजबैत एकदमसँ साँप बिच्छू सब लागल। की केलखिन हँ, पार्वती बैस गेलखिन हँ महादेवके संग, छाउरसँ बियाह कऽ लेलखिन हँ आ चलि गेलखिन हँ पार्वती। लोक सब अयलै ने मनाइनके कहला, ए मनाइन अहाँके बेटी तऽ चलि गेल, अहाँके बेटी तऽ चलि गेल। दाइ गे दाइ गे, केहन उढ़ा उड़ौरी हमर बेटी भऽ गेलै गे दाइ गे, हम कोन कोन उपाय करू। मनाइन बताही भऽ गेलखिन हँ, माथ कपार पीटऽ लगलखिन हँ, कानऽ लगलखिन हँ, बाजऽ लगलखिन हँ, ककरो माय बताह होइ छै गे, बुढ़बाके संग चलि गेल ओहन सुन्दर बेटी गे दाय गे, कोन उपाय करू गे दाय, ककरा लए जाउ, ककरा लए ठाढ़ होइ गे दाय गे दाय गे दाय, कोन उपाय करू। फेर हिमालय हुनका हुनका शान्त केलखिन हँ, की करबै, हमरा बेटी सबके वएह लिखल छै, अहाँके कहलहुँ बेटा लेबऽ लए, अहाँ नहि लेलहुँ, बेटी लेलहुँ हँ तऽ हम की कऽ सकै छी, हुनका सबके वएह लिखल छनि, हम किछु नहि कहि सकै छियनि। कहलखिन हँ, कहलखिन ठीक छै, जाय दियौन हुनका। फेर किछु दिन बितलनि हँ तऽ हुनका गङ्गा भेलखिन हँ, दूटा बेटीके विवाह भऽ गेलनि, जन्म भेलनि, विवाह भऽ गेलनि। फेर हुनका गरुआरि भऽ गेलखिन हँ, मनाइन मनाइन गरुआरि भऽ गेलखिन हँ। फेर हुनका दही मही कथी दालि सब खट्टा खुट्टी सब मोन करै छनि खाय लए, से सब खाइ छथिन। आ गङ्गा जे भेलनि हँ तऽ हुनका खाली पोखरिमे नहायके मोन करै छनि, हुनका देहमे बड्ड गर्मी होइ छनि मनाइनके। मनाइन कहै छथिन खाली हम नहेबे करब। हिमालय कहै छथिन हइ, अहाँके कोनी भऽ गेल जे खाली नहाहीके लेल। आ हिमालय जे छथिन, जहिना ओहि जन्ममे दक्ष रहथिन एकदमसँ कड़ा, तहिना हिमालय छथिन, मनाइनेके बात सुनै छथिन। हिमालय कहलखिन हँ कि जे जाउ हमरा चलू गङ्गाजीमे नहा लिअ। सब दिनके गङ्गाजीमे हुनका नहायल नहायल गेलखिन। आब हुनकर फेर कनि दिनके बादमे गङ्गा जन्म लेलखिन हँ तऽ गङ्गा गङ्गे सनके सुन्दर छथिन, सुन्दर कुमर छथिन। 8 वर्षके जे भेलखिन हँ तऽ गङ्गाके महादेव तऽ सोचनहि रहथिन जे गङ्गाके लेबै। आ तेसर बेटीके जन्म भऽ गेलनि, जखने जन्म लेलखिन हँ पृथ्वीपर तऽ कहै छथिन बम महादेव। आ हुनका चारू तरफसँ हुनकर सेवा ससुरका सब हिमालय सबसँ करऽ लगलखिन हँ। गङ्गाके गङ्गा नाम पड़लनि हँ, हुनका ससुरका करऽ लगलखिन। मनाइन सब उत्तर सब गे गङ्गा एम्हर आ, गे गङ्गा एम्हर आ, गङ्गा या गङ्गा एतऽ गङ्गा ओतऽ। एक दिन फेर भोला बाबा कहलखिन हँ शंकर जी जे बा गङ्गा तऽ विवाहके योग्य भऽ गेल, आब तऽ गङ्गाके लाबऽके चाही। तऽ गङ्गाके विवाह तिवाह नहि होइ छनि। अयलखिन हँ भीख माँगऽ लए महादेव बसा बरदियापर चढ़ल जे भीख दिअ, भीख दिअ माता। मनाइन जाबे भीख लाबऽ लए गेलखिन हँ, चटसँ गङ्गाके जटामे लपेट लेलखिन हँ आ जटामे लऽ कऽ चलि गेलखिन हँ गङ्गाके। मनाइन जखन अयलखिन, गे गङ्गा कतऽ छै, गे गङ्गा कतऽ छै, गङ्गा गङ्गा पुकारै छथिन, गङ्गा कतहु नहि छनि। टोल पड़ोसके लोक कहलखिन ये अहाँके गङ्गाके बेटीके तऽ ओ बुढ़बा आयल छलए, जटामे लपेट कऽ लऽ कऽ चलि गेलै गे माय गे माय। आब मनाइन माथ कपार पीटऽ लगलखिन हँ, कहै छथिन कि गे दाय गे दाय गे, कोन उपाय करू गे दाय गे, केना हमर चलि गेलै बेटी गे दाय गे, कोना गङ्गाके बुढ़बा लऽ गेलै गे दाय गे, हमरा तीनू बेटीके महादेवे बर लिखल छलै गे दाय गे, कोन उपाय करू गे माय। आब मार बताहि बनल छथिन, अन्न पानि छोड़ि देलखिन हँ हिमालय, की करो। हिमालय कहलखिन हँ की करबै, जाय दियौ, हमरा बेटी सबके महादेवे लिखल छनि बियाह। कहलखिन अहाँ चुप रहू, अहाँ नहि बाजू किछु, अहीं सबटा करबै छी। कहलखिन हम की करबै छी, जाय अहाँके बेटी सब, हम की करबै छी। कहलखिन हँ कि की कहै छी। फेर मनाइन बताय भेलखिन हँ, हिमालय शान्त देलखिन हँ तऽ हुनका तेसर बेटीके जन्मो भऽ गेलनि, विवाहो भऽ गेलनि। ई पाँचम दिनके कथा छलए। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, लाइक करऽ नहि बिसरबै आ कहऽके नहि बिसरबै जे नीक लागल कि नहि नीक लागल। आब हमरा तऽ जे अबैए टूटल फूटल भाषामे से अपने सबके कहै छी, सुनबै छी। आब अपने सबके नीक लगैए कि नहि नीक लगैए से तऽ अपनहि सब कहबै, आ नीक लागत तऽ हमरा जरूर कहबै। जय मिथिला, जय माताजी।